से स्वागत है अहाँ सबके ई चैनल पर, अपन चैनल मिथिलावासी पर। आ आइ मिथिला दर्शन के क्रम में अपना सबके जेना कि कहने रही अहाँ सबके कि फुलहर के दर्शन करायब, तऽ फुलहर के दर्शन करबाबऽ के लेल आयल छी। आ फुलहर आ गिरजा स्थान फुलहर जाहिठाम माँ जानकी श्री किशोरी जी फूल लोढ़ऽ आयल रहथिन आ ओहिठाम फुलवारी में प्रभु राम जी से भेंट भेल रहनि आ गिरजा जी आशीर्वाद देने रहथिन, सुनु सिय सत्य आशीष हमारी पूजही मनोकामना तुम्हारी। यहाँ पर पूरा विस्तार से चर्चा करब, लेकिन ताहि से पहले कहब कि फेर एक बेर कि जे अहाँ वीडियो देख रहल छी ओहिसे ऊपर में पेज के नाम है हम सब छी मिथिलावासी, एहि पर क्लिक करियो आ जखन क्लिक करबै तऽ एहि प्रकार के पेज खुलत आ ओहिमे नीला बटन जे फॉलो के बाद दबा देबै, एहिसँ हमरा संग जुड़ि जायब आ जेनाहिए अगला वीडियो डालैत देबै अहाँके सूचना अहाँके पहुँच जायत आ अहाँ आराम से देख सकै छी। एहिमे खर्चा अहाँके एको रुपया नहीं लागत आ हमरा हौसला मिलत आ एहि प्रकार से विविध वीडियो लगाबैत रहब। तऽ चलू हम अहाँके जानकारी के तरफ लऽ चलै छी। फुलहर आ गिरजा स्थान जतऽ श्री जानकी जी अपना सखी के संग गिरजा पूजन के लेल आयल रहथिन आ ओहिठाम प्रभु राम जी से प्रथम मिलन भेलनि आ तेकर वर्णन तुलसी बाबा श्री रामचरितमानस में एहि प्रकार से करैए कि संग सखी सब सुभग सयानी गावही गीत मनोहर वाणी, सर समीप गिरजा गिरि सोहा बरने न जाय देख मन मोहा। तऽ सर समीप यानी सर नदी के बगल में जहाँ आगा देखलिए एगो नदी नुमा जकरा जमुना जी के नाम से सेहो कहैए, तऽ ओही के बगल में गिरजा जी के मंदिर जे वर्णन केने छल तुलसी बाबा। आ एहि ठाम सीता जी के देख कऽ प्रभु रामचंद्र जी अपना भाई श्री लखन जी के बता रहल छथि। तुलसी बाबा एहि प्रकार से वर्णन करै छल कि बाग तराग बिलोक प्रभु हर्षे बंधु समेत, परम में रम्य आराम यहू जो राम ही सुख देत। हाँ, तो ये बाग तराग शब्द आयल तऽ बाग तराग जे एहिके बगलमे किनके हटि कऽ बीचमे एना अखन सड़क आबि गेल तऽ ओकरो दर्शन करायब बाग तराग केना अइ आ प्राचीन की रहै। लेकिन अखन चलू श्री गिरजा जी के दर्शन करू जे जानकी जी दर्शन केने रहथिन। विनय प्रेम बस भई भवानी खसी माल मुहूर्त मुस्कानी। एहि प्रकार से श्री रामचरितमानस में वर्णन है कि भवानी विनय और प्रेम के बस भय छै तऽ उनका गला से माला गिर पड़े छै। आगा चलू पंडित जी से पूछै छियनि कि की केना महत्व ओहिठाम के, कतेक दिन पुराने है, केना है, पूरा जानकारी बतबू। पूरा जानकारी तऽ देवता छै पुराने, देवता के कोई अंत नहीं कब सके छै। मंदिर जे है से भूकंप में गिर पड़लै, जहाँ तक देवता है वही तक बान्हल गेलै मूर्ति वएह छै। गिरजा स्थान किया मानल जाय एकर से? गिरजा स्थान मानल जाइ छै जनक जी के देवता ही, जेना हम अहाँ गोसाउन रखै छी घरमे तऽ तहिना ई छै। जानकी जी वहाँ से अबै छलै तऽ पूजा करै छलै गिरजा जी के। फूल लोढ़ै लए शायद हमर अबै छलै। अच्छा, फूल लोढ़ै लए सेहो जे छै इहे फुलवारिये छै यहाँ से जनकपुर तक, लेकिन त्रेता के बात छै, कलयुग छै, महीना वर्ष कोनो बाते नहीं, युग के बात नहीं। अच्छा, फुलवारी कतऽ छलै? एमे छलै सब फुलवारिये है। बगल में छै बाग तराग, बाग तराग यहाँ से वहाँ फुलवारिये छै, बाग तराग के वर्णन। अच्छा, गिरजा जी के जे मतलब पहिलुका प्राचीन प्रतिमा छलनि से वएह छै कि ध्वस्त भऽ गेल? प्रतिमा वएह प्रतिमा छलै से ध्वस्त भऽ गेल। जेना कि कहलियै ने कि मंदिर ध्वस्त भऽ गेल रहै, मंदिर में भऽ गेल ध्वस्त, प्रतिमा बचि गेल। जहाँ तक मंदिर के देवता सब है वही से फेर बनायल गेल। आ जेनाकि जे प्राचीन हेतै तऽ ओहिमे जानकी जी नहि रहथिन मूर्ति? हाँ, रहथिन प्राचीन वाला। हाँ, अखन तऽ ओहोमे। हाँ, तऽ वही बेर से छै जिया से जब फेरो पुनर्बढ़लै तब मूर्ति वएह छै प्राचीन नहि वाला सब ओहिमे मंदिर के पुनर्निर्माण केलक। मंदिर वएह छै, अथी मूर्ति वएह छै जौं के तौं। तऽ यह ओ सर जकर वर्णन अइ दोहा में श्री रामचरितमानस में आयल आ बाघ तराग के वर्णन कयल गेल जे आब अहाँके बगल में के बगल में। तऽ चलू आब बाघ तराग के तरफ लऽ चलै छी। ओना बाघ तराग जीर्णोद्धार मांगि रहल अइ, एहिठाम कोनो व्यवस्था नहि आ उपेक्षा एहिठाम के प्रशासन या जे एहिठाम के प्रतिनिधित्व छै उनकर उदासीन रवैया के कारण सब भाग तराग जकाँ जे मनोरम जे वर्णन रामायण में अबैया से लागि नहीं रहल। एकटा टूटल सन झोपड़ी जकाँ एहिमे बाबा रोटी बना रहल है। आ आओ ताओ उनका सब बातचीत करै छी आ की कहि रहल छनि, ओकर की व्यथा छै। वास्तव में एहिठाम जीर्णोद्धार के आवश्यकता है आ व्यवस्था के आवश्यकता है। तो सुनू आ बाबा जी की स्थान के बारे में कुछ बताइए। ये राजा जनक जी का फुलवारी है। भगवान रामचंद्र जी यहाँ आए हुए थे। यहाँ से बगीचा देख के विश्वामित्र जी के आश्रम में बिसौल गए। सीता जी फूल लोढ़ करके माता पार्वती जी से पूजा करने गई थी और इसी जगह राम और सीता का पहला मिलन है। अखन अपने के जैसे जन्म स्थान कत है? हमार जन्म स्थान तो फुलहर ही है। फुलहर है। हाँ, एहिठाम सेवा कर छी। आई जैसे अहाँ के भोजन के व्यवस्था ग्रामीण सब कर दिया? नहीं, भोजन का व्यवस्था तो चरोत स्थान से हो रहा है। अच्छा। लेकिन ये जो कार्य जो है यहाँ का, जो ये तालाब है, ये जानकी कुंड है, ये नष्ट होने जा रहा है। इसका व्यवस्था कोई करने वाला नहीं है। न तो यहाँ का कोई विधायक देखने वाला है, न MP ML देखने वाला है। सब आकर के, सब यहाँ आकर के देख करके सब जा करके अपने अपने घर बैठे हुआ है। इसको करने वाला कोई हो तो बहुत अच्छी बात है। और कुछ कहो चाहो? और क्या, यहाँ से सीता जी गई है माता पार्वती जी को पूजा करने। उस जगह मूर्ति में से भी आवाज आया था जब सीता जी ने। अच्छा, जब गिरजा स्थान में जो देखली है कि जे कहलक जे मूर्ति छे गिरजा जी के जे अखन महिमा स्थापित छे, प्राचीन है कि? हाँ, बहुत प्राचीन, वो सतयुग के हैं। अच्छा। इसीलिए तो पहला पूजा इसी जगह हुआ है। सीता जी से पहले तो पूजा किसी ने किया नहीं। आ मूर्ति जैसे अथी मंदिर जे ध्वस्त भऽ गेल कोन युग में? अब ये तो हम नहीं कर सकते हैं भाई, इस बात को हम नहीं कर सकते। बाद में पुनर्निर्माण किया गेलै? हाँ, निर्माण तो मंदिर का हुआ है, बाद में हुआ है। पहले तो वैसे ही जंगल का समय था, जंगल में ही क्या कहते हैं माता पार्वती जी इस जगह राजा जनक जी का कुल देवता है ना वो, तब तो सीता जी ने इस जगह पूजा की है। और उस जगह जब पूजा की है, राम जी से मिलन हुआ है, तो उस जगह दोहा भी बनाया गया है कि हाँ। तो यह ठाम प्रभु राम जी अपना भाई लक्ष्मण समेत गुरु जी के लेल फूल लोढ़बाक लेल आयल रहथिन आ सीता जी के देख कऽ अपना भाई के समझा रहल छनि कि तात जनक तन्या यह सोई, धनुष जग जहि कारण होई, पूजन गौरी सखी ले आई, करत प्रकाश फिरत फुलवाई। एहि प्रकारसँ वर्णने श्री रामचरितमानस में। हाँ, जँ एकर पता के बात करी तो मधुबनी जिला में NH 104 के किनारे अवस्थित है। NH 104 जे सीतामढ़ी से जयनगर होइत लोखा के तरफ निकल जाइए आ वही के बगल में NH के बगल में फुलहर स्थान के नाम से प्रसिद्ध है। जब केकरो से पूछ लेब तो एहिठाम अहाँ आबि सकै छी। तो एहि प्रकार से विभिन्न तीर्थ क्षेत्र में जा जाकर अहाँ के दर्शन करबैत रहब। आ आगा हम अहाँ के विश्वामित्र आश्रम जेठाम प्रभु राम लक्ष्मण जी अपना गुरु जी के संग विश्राम केने रहथिन, साथे दुर्गा पूजा के दौरान अहाँ के उच्चैठ भगवती के सेहो दर्शन करायब। लेकिन ताहि के लेल कहब एक बेर फिर से निवेदन करब कि जे अहाँ वीडियो देख रहल छी के ऊपर में लिखल है हम सब छी मिथिलावासी पेज के नाम, ओहि पर क्लिक करियौ आ हमरा पेज पर जाकर फॉलो करू। एहिसँ हम अहाँ के संग जुड़ल रहब आ जखन के वीडियो डालबै अहाँ के सूचना मिल जायत। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।